प्रणाम मिथिला, हम छी राधे सरकार, सब गोटे के गोर लगै छी। और हमरा साथ में छथि मिथिला के गीतकार मीरा दीदी। आइ हिनकर हमसब पॉडकास्ट केलहुँ हँ, ठीक छै। और अहाँ सबके बीच में बहुत जल्द पॉडकास्ट लए कऽ आबि रहल छी। बहुत सारा बातचीत केलहुँ हँ दीदीके साथमे, मिथिला मैथिलीके लऽ कऽ, हिनकर संघर्षके लऽ कऽ। आओर ई जे छै मतलब मिथिलामे जे अपन कल्चर छथि, जे हम अहाँ कल्चरके फॉलो करै छियै, ओ कल्चरपर ई वीडियो बनबैत रहै छथि। बहुत सुन्दर सुन्दर वीडियो सब हम अहाँ देखै छियै आओर हिनका प्यार आशीर्वाद दै छियै। तऽ ओहिसँ रिलेटेड आइ बहुत सारा मतलब बातचीत केलहुँ हँ। आओर दीदी जे छै मतलब बेहिचक, ई नहि कि मतलब आब राधे की पूछि देलथि हमरा, अहाँ सब पॉडकास्टमे देखबे करब, ई नहि कि एको रत्ती डर भर जे जेना कि सामनेवलाके एकटा रिएक्शन रहै छै, हम जेना क्वेश्चन करै छियै तऽ ओ सोचै छै राधे की पूछि देलक, एहन किछु नहि। मतलब 1.5 घंटा अपना सब पॉडकास्टमे रहलियै आओर पते नहि लगलै कि 1.5 घंटा कखन बितलै हँ, ठीक छै। आओर निरन्तर मतलब क्वेश्चन, हिनकर जवाब, ई जवाब दै छलखिन, हम क्वेश्चन करै छलियै। बहुत बढ़िआँ। दीदी, अहाँके केहन लागल ई पॉडकास्ट? बहुत नीक लागल। आओर सबगोटासँ कहबनि जे अहाँ सब पूरा देखब। आओर हमर जे दिलके बात छलए, जेना सब हम देखै छी जे वीडियोमे हम कहि देलियै यऽ कि तऽ केओ अपन दिल पर नहि लेब। जे हमरा सही लागल हन से हम बतेलहुँ हँ। अगर कतऽ गलत हम केलियै तऽ से अहाँ सब कमेंट कऽ सकै छी, ताकि हमरो पता चलत जे हमरा से की गलती भेलैए। गलती ना इंसाने से होइ छै। तऽ देखियौ, दीदी जे छै मतलब अपन कल्चरसँ लए कऽ मतलब हर एक चीजके एहिके बारेमे बतेलथि हँ आओर महिला लए कऽ बहुत किछु कहलथि हँ। मतलब ओ अहाँ सब पॉडकास्टेमे देख सकै छी, सुनि सकै छी। आओर विशेष जे छै ई महिलो ई पॉडकास्टके देख सकै छथि, हमर बहिन, हमर दोस्त, जे भी चाचा चाची सब छथि, पूरा फैमिली, पूरा मिथिलाके जते हमर दोस्त सब छथि, माता पिता, भाय बहन, दोस्त सब, अहाँ सब देख सकै छी, हिनका प्यार करैवला सब। तऽ अहाँ सब ई पॉडकास्ट एक बेर जरूर देखी कि दीदीके दिलके बात, दीदीके मोनमे की छलनि एते दिन तक। मतलब अपना पेज पर ई लगातार अबै छलथि कवि लए कऽ, बहुत किछु लए कऽ, लेकिन फर्स्ट टाइम ई पॉडकास्ट पर एलथि हँ राधे सरकार फेसबुक पेज पर आओर अपन बातके रखलथि हँ। तऽ अहाँ सब ई पॉडकास्टके जरूर सुनब आओर देखब, जाहिसँ हिनको अहाँ सब प्यार आशीर्वाद जेना दऽ रहल छी तहिना दैत रहियौ। आ हम चाहब कि हिनकर पेज पर आइ 1 लाख छै, हिनका अहाँ सब 1 मिलियन करा दियौ। जते जल्दी करेबै ओते हमरो खुशी हैत कि मीरा दीदीके 1 मिलियन भेलै हँ। तऽ अहाँ सब हिनका बस प्यार आशीर्वाद दैत रहियौ। आओर किछु कहै लए चाहै छी दीदी अहाँ? हँ, हम इएह कहबनि जे अहाँ सबके हम कविता तऽ अपन पेजसँ सुनबिते रहै छी, सुनेबे करब। सिर्फ बात आओर बात आओर बात। खाली हमरा सबके 1.5 घंटा बात भेलैया। आओर लाइव तऽ हम 4 बेर कि 5 बेर आयल छलहुँ हँ। तऽ की होइ छै ने कि लाइवोमे एकटा दूरी भऽ जाइ छै। आ एखन जेना सामनेमे बैस कऽ केलियै यऽ, ई कनि बेसी नीक भेलैए बात रखैमे। तऽ जेहो बात हम लाइवमे नहि राखि सकल छलहुँ, सेहो बात एहिमे हम रखलहुँ हन। तऽ सभगोटासँ आग्रह जे ई पूरा पॉडकास्ट अहाँ सब जरूर देखी अन्त तक, अहाँ सबके से किछु ने किछु सुनैके भेटत। आओर हिनका मतलब आओर एकटा चीज बता दी, हमर सबके पैघ भाय कुन्दन भाईजी, नानीके कहानी, हुनको चर्चा भेल हँ ई पॉडकास्टमे। ताहिके बाद हिनकर बिजनेस लऽ कऽ, जे एखन ई एकटा बिजनेस खोललथि हँ, ओहो लए कऽ, चूर्ण आयुर्वेदिक, जे 100% आयुर्वेदिक छी। हँ, ओहो लए कऽ बातचीत भेल हँ। ताहिके बाद प्राय बहुत मिथिलाके बहुत सारा एहन बात छल हँ जे हमसब केलहुँ हँ ई पॉडकास्टमे। तऽ अहाँसब ई पॉडकास्टके अन्त तक देखब आओर अपन प्यार आशीर्वाद देब। तऽ चलू, जय मिथिला, जय मैथिली। जय सियाराम, जय मिथिला।